खन्नर छलैया ढुकल जे जाइए से हमरा घर के नच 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 खाइत रहैया बेट खाउ की कहिया भाई खाउ की के बेटी जाइ छै घर में दिन जाइ छै आय भेल? आइ गे तो हमरा गहूम में कैला पैसले ह आय पेट या खन्नर ढुकल छलौआ साग खाइ छै बेटा के करेजी नहि खैले हे ओना नहि बाजू एक मुट्ठी साग तोड़ लिअ नहि तऽ तो तोड़ले कैले तो तोड़ले कैले हम गहूम ने छलियै बथुआ छिटने तो हमरा खेत में पैसले कैले आय आय तऽ हम कथी अहाँके बिगाड़ि देलियै अहाँ नहि अबै छी हमरा मे अहाँ में हम कथी करब हमरा कथू से कमी नहीं है बुझलियै आ हमरा खेत नहि गेलै तऽ टांग ने घाव कऽ देब हम आय एगो बथुआ के साग ला एली हमरा घर पैस के लड़ लागी आय आ लोग तऽ सरसों के साग ओहने दऽ दै है तऽ दोसर सोना लुटबै है लेकिन हमरा नहीं है हम नहीं ककरो पैसा देबी हमरा गौवा समाज से लेना देना नहीं है तो कतऽ जेबै कोन पंचायती में जाइए चीर के सुखैले हम धऽ देबै अहाँ जकाँ नहि छी हम छोट छोट बात ने पंचायती बैठबै हाँ तऽ बैठेबै हम हम बेजती करबै बेट कोटी बेटी आर के पूरे गहूम के धनि देलकै या आँय ओना कला गरियाबै छी गरियेबै जकरा बेसी बन लगो हमरा खेत में नहि जो हमरा यार पर नहि जो हमरा देवाल नहि छू हमर ईंटा नहि छू हाँ तऽ दू आँय? लोग के अंगना में अकेले जाइ छियै कैला नहि जेबै बड़ रोड नीक पर रहै छी तऽ। हाँ ये रे बेसी नहि बाजऽ नहि तऽ लड़ाइ भऽ जेतौ हाँ, लड़ाइ- ईंटा ईंटा हम रोड पर खसैने छी हाँ। बेट खक के बेटी आर जाता पट दबार पान तर में धक्का दाबि लेत बैठ रहत ओते हमर ईंटा छोड़ि देत ओकरा पान में घाव नहि कऽ देबै हाँ आँय? तऽ जे बैठे हो तकरा कहू ग कहू तऽ केना काल्हि गेलै या आ मनुखक मनुख के झड़ है भैंसे जकाँ पूरे गहूम के सर पर पिटा उल्टा देने तऽ हम अकेले नहि छलियै से हमरा लिए झगड़ा करऽ के घर सब छलै बात नाम पर फूलो छल गई अनसा वो सब तोड़ लग वह सब छलैया हाँ, तऽ की? तोहर संग के करे जी तऽ चटि गेली आब जाइ छै ओकरा दुनू के हम गरिया वाला हम छोड़े वाला नहि छै हमरा गरा बाजि जाइया गरियब के गरियब के लोक कहे कलकतिया वाली कैला बजै है ओकरा तऽ गौआ समाज बजा बजा के गला के बैसा दी हम तऽ एके देखी। मुट्ठी तोड़ लियो और एखन खौछा छल ग तोड़ने कतऽ गेलै गाय गाय यंसा कोन ढंग के ये आदमी छै गाय तोरा करेज नहि दहलो लौआ कथी हमर भेलै? पूरे गहूम के सुता सुता देले हा ओते बथुआ साग तोरा के कोन जरूरी छलौआ गे माय गे काकी एना नहीं बाजू एके मुट्ठी हम साग तोड़ एके मुठ तू कैला केले हा बिख एतनिए होइ है हमरा धन संपत्ति में नहि जेबे तऽ बेटा नहि जीता गे माय गे, काकी कैला एना गारि पड़ै छी गारि पढ़बै सबके गारि पढ़बै मिल जुल के रहब अपना गाँव समाज में से नहीं तऽ देखी। दूर भऽ गेली आ गारि पड़ै छी सब जे चुप गए लबर सठ की कहीं के यही समाज ने बूढ़ भेल छै समाज के देखने छियै तऽ वएह हमरा तो सिखबै एलै हा सब सब आँय? मिल के रहू से कहै सब छी। से कैले हम मिलू आगूक जनमल गोर लगाय आइ तो जनमल है तऽ तो हमरा सिखेबे केना हम समाज में रहू गाय आब कहै छी अहाँके नीक बात तऽ अहाँ कहै छी हमरे सिखबै खबरदार हमरा यार पर गेले तऽ घोर घुटना तोड़ि देबौ हमरा संपत्ति में नहीं भीड़ कुछो में नहीं भीड़ हमर लड़ाकू छियै बुझलही कि ना सठ के बेट मरी के बेटी कहीं के बुझाइ एकरा नाही तऽ केओ नहीं ही के लड़ऽ वाला ई गाँव में बाप रे कतेक ठंडी भऽ गेलै ओहि बाजी बुझाइ जार सबके मारतै आ कतेक कोइ ठंडी से मरि गेलै तऽ मरे ने आ कलकतिया वाली कथी कहलकै कहै छलै अहाँ तखन तऽ कहू ने बाबू सबके सामने मे कथी कहै छलैया एक एक मुट्ठी बथुआ के साग तोड़ि लेलियै हँ हाँ ताहि लागी रातिमे घर पैसि के आयल छलै गरियब कहू तऽ बाबू अहूँ सब कहू तऽ एहन एहन ठीक बात है मतलब एक मुट्ठी बथुआ साग के लागी एना दे बाप दादा के पूरा नाम उछालते ठीक बात है पूरा गाम घूर घूर के गरियाबै छै वह देख वह देखियौ अखन अखन तक हमरा एहन घर ने पैस के आइले कहला नीक ए बात नहीं है गाँव में रही के एना करते गे तो सतवर्ती छै कथी भेल बड़का सतवर्ती छै भेलै कथी? गहूम के कुटी कुटी करऽ वाला तो के कथी हम कुट्टी कुट्टी मशीन छी जे हम कुट्टी कुट्टी करब कुटी नहि भैंसी छै सब सब मौगी मिल के हमरा गहूम में कथी करऽ जाइ छै हमर साग कैला तोरे हम बथुआ छिटने छलियै गहूम ने कैला ले ले एक दिन याद करू अहाँ अपने कहने छलिए कि तो ये सबके लागी रखने छी सबके लागी रखने छी। नहीं हम नहीं केकरो ककरो कथी जानै छियै गाय कथी जानै छियै कोई हमरा जमीन में जात कैला ए आँय? शांत रहू ना कैला शांत रहू हाँ? एके बजे ना सबके घरे घरे जाके गाड़ पर बैसल ठीक बात है तऽ गारि नहि पढ़बै जे हमरा जमीन में छूतै हमरा घर के छुबैया हमरा सामान के बाबू छुबैया यौ। तकरा ओहिना खन बाबू जकरे सामान है तकरे में तोड़ ले के कुली साग कथी भऽ दे गेलै? बाबू सब ने बात बुझै छै मुँह देख मुँहवा कर देख भगवा करै छी हे। आँय? अहाँ के दोसर से काम नहीं पड़ैया नहीं पड़ैया हमरा समाज से नहीं काम है समाज से बाबू यौ। नहीं नहीं है काम एक मुट्ठी साग लाओ ना कल के। आ ओतने बात नहीं है, एकर गोबरो कोई छू दे है गलती से आ कहूँ दाबो में भिर गेलै, ओकर घर के दबार में भिर गेलै, ओकर रास्ता से चल देलकै, तै के लागी उत्पात मचैने रहे। तऽ ओहि दिना आड़ि पर दऽ के हम जाइत रही से तऽ हमरा 500 के बेइज्जती। हाँ तऽ बेइज्जती नहि करब, हमरा याद पर दऽ के यहाँ जायब कैला हमर घास ओहिमे के मरि जाइए तऽ गरिएबै नहि। आड़ि पर दऽ के केने जाइ छै? केकरा आड़ि यार पर दऽ के केने पर? जाइ पूरा छै? हमरा गाँव ओकर है। हाँ। एकर है, पूरा गाँव नहि, एकर है। एकरा की है जे गाँव में बाढ़ल जाय। हाँ तऽ बारि दू, हमरा कुछो सने लेना देना। हम तो कहै छी अखन ते कहि दू सामाजिक बहिष्कार। हाँ हाँ। हाँ, सामाजिक बहिष्कार हेतै कलकतिया वाला। ये कह दे हमरा समाज से लेना देना नहीं है, समाज हमरा खाय ला नहीं दैया, नहीं पीवा ला दैया, नहीं हमरा ढौआ दैया। ठीक है, हाँ, यहाँ ये अपना बाल बुता पर रहै छी, बहिष्कार कैला से कुछ नहीं होता। हाँ, जाओ ना अपना बाल मरल बुता। वाला आदमी ये कोई न घूर के ताकत। एकर भात के लागी है मर जबे हमर साई बेटा जिंदाबाद जिंदाबाद। हमर हाँ, तो देखै छी कते दिना साई बेटा रहै हाँ, जिंदाबाद। साई बेटा पर हम कूदै छी। हाँ सब पर कूदै छै। तऽ जाओ ना, कूदू कना। हाँ कूदबे करबै। अहाँ जकाँ ना एहि गाँव में कोनो महिला न है। ए जे समाज के उ एहन तिरस्कार करे है ना, देखब उहे समाज के लागी उ तरसते। हाँ। समाज के पावर उ की बुझने है? समाज से सोसाइटी। समाज से बढ़ के बेटा है। हाँ बुझे, बेटो बेटी काम नहीं अभी है तखन समाज काम अभी है। जहिया फेला पड़ते ने तहिया पता चलते। हाँ। हाँ तऽ सुन ले कन्या, आइ के बाद घर में जे कोनो भोज भतेर हेतै ने तऽ ओकरा नहि पूछे के, आ ओकरा घर में कोई मोर हेर जाओ तैसे की ओकरा घर में घुरि के तके के नहि है। आर ओकरा हम देखबो नहीं कि रस्तो जै रास्ता जाइत रहबो आगि ओकरा लागल देखबो। रहतै से तऽ कोई जेबे न करतै। नहीं, हाँ। सामाजिक देखै छी ओकर बेटे बहिष्कार। कते दिन काम दै छै। मतलब सामाजिक बहिष्कार भ गेल। वो अपने बेटा घर वाला पर उड़े है। कते जा रही के हमरा बाजा वाला ओकरा मोती जखन बीछ लेली तऽ फेर की नहि। ककरा गरियाबै छी माय गई? केकरा गरियाबै छै? समाज के हमरा से जरूरत नहीं लगतै, हमरा सब गोरा करे सामाजिक बहिष्कार करबौ। हमरा गाँव में भात पानि काटि देलकै या बुझलाई, ओ चीज तऽ कहै छै तऽ बेट खाउ की आब के बेटा से के करै छी हम खाइ छी। तू बड़ बदमाश छ। गाय तऽ बात नहि पकड़ै छी, ओकर बाउ छलैया देने हम गहूँम छलियै छिटने में बथुआ जनमि गेलै तऽ हम कहलियै जे बादमे अपन स्थिरसँ तोड़ब अपना घरमे करब, से बेट कुट्टी से जाकऽ गहूँमके सुता देलक। सुता देलक तऽ गरियलियै तऽ हमरा बुढ़वा सब कहै छल कथी जे बालू हगना आब जे अहाँके सामाजिक बहिष्कार भेल, हाथ पानि काटि देली। काटि देबै काटि दे। चुप छोड़ दे के नहीं ककरो घरे आर जो। चल तहु ने कतौ जइहे, चल देखै छ कतौ दिन निमहे। हां ले चल चल साई बेटा कहियो दा खाली रह चाहिए। इसका करेगा शाम तू तू, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हमार बउआ हाँ के बर्थडे happy भ गेल, अभी तक तू बोला हैप्पी बर्थडे टू you. जल्दी करते से ने सबके नाता द देने छी, सब हेतै घरे बैठल। भ गेलै कनका खदका के छलै धनिया सीधा फेकली माछ हाँ। में आ तब लैब लेली। हाँ तो जल्दी कर। अच्छा ठीक है, सब हेतै पेड़ा तक कभी हेतै हेतै से। हम सब बोलेंगे हैप्पी माछ डे टू you. हाँ तो एनाहिते बोलैत रह बोलैत रह। ओ तो खार भऽ कऽ हमर गीत कथी सुनै छी? जाउ ना मेहमान सबके रिसीव करियौ। हाँ तो जल्दी कर। आ जे जे केक नहीं खेने ने ओकरा केक दियौ। हाँ तो हम देबै। हम चलि एली, जाउ ना तो एकरो मन लगे हमर गीत में। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. चलू ना जल्दी, कते लेट करै छी? आज भरि मन खेबै बुझलियै, हम 2 दिन से नहीं खैने छी। चलू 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 जल्दी चलू जल्दी। ये गोलगप्पा ये कते चलै छी? ये चलू ना। धर पर आइली जेना ये कथी कहली हाँ से चलू ओहिमे। हाँ हाँ। आ कलकतिया वाली के घर ल रुकब आ सब कोई छिपा प्लेट पीटब, हाँ। तब देखी भीतरी से झरकी उठतै। हाँ तो जोर से मारि देबै। चलू ना चल। चलू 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 भोज खाइ ले। आइए कतऽ जाइ छियै? भोज खाइ। भोज खाइ ककरा घरे? फूला घरे। ए फूलो के घरे? हाँ पूछे नहीं पाछे पछ लगल जाय, पूछे हब केकरा उले जाय। चल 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 चल। है तकरा पूछै छी कोन जरूरी तोरा पूछा के? आय जाय दही धधाय जाय ही माय ये को बाजी ने नोता दिया आयल। आय गाय हमरो ला चलना। कतऽ जइबे? देखली सबके घरे बिनिया बिनिया के देलकै या बुढ़वा नोत, आ हम छलियै बैठल, हमरा टोकबो नहि केलक। ओहन घरे जायब नहि हम जइबे। ला चलना हम रखी वाला भोज। तोने बेसी बाज, तोरा घरे नहि आनि देबो मुर्गा मुर्गा काटि कऽ खइहे। ला चलना। तो बेसी नहीं बाज, अखनी ओकरा सबके बड़ चलती है, चल दही। नहि हम जो हमहूँ जेबै जो ल चल न। केना करे छै कैला तो पागल बनबै छै हमरा गाय। झगड़ा कैला तू आ भोज खाय ले नहीं जे हम। से तो ओकरा सोचा चाही ना, एगो छोट बच्चा है बच्चो के कहि दैये एको बाजी ने कहलक छलिया घोड़ा तापैत बैठल। नहि हम जो हमरा ल चल। ग नहीं है हमरा कहने त हम कथी जाउ भीख मांगा जाउ। ल चल न। आ भगवान बने न हो तेहने कतऽ जइबे कतऽ गुरैक नहि जाय। तो रुक हम आनि दै छी कोनो आइडिया फिट करै छी। चुपचाप रह तो घर जो हम लग ले अयली बाटी लेने या घर से जो। नींद आबै छै। की करू धिया पुता वाला छी झूठो फूसो के झगड़ा के लिए अपना संपत्ति ला बजली त हमरा लोग बहिष्कार कऽ देतै। चोरा कऽ जाकऽ मांगि एबै ककरो दिया समाद दऽ देबै। ये my गे my कते चिकन माछ। पत्ता सब लाउ ने यौ, पत्ता सब लाउ ने। जार के समय दै छी, धुनी लागल है, हाथ सब कटवाइ छै। हे, कते भूख लागल है, जमाइन फकने छला? जमाइन फकने नहीं रहती त। या देबे करते नहीं पत्ता। लाओ पत्ता सब निकालू। या लाबै छी। आइए मनसा दीदी ये गोगतन ने क्या है ये हमरो नहीं पता के है से। एक बार टोक दियो ना। ठोकिए? हाँ। के छी है यहाँ मुंह उघारियो ना। अये कनिया तनिया छी की केना ये अपना गांव में तो नहीं है कोई वहाँ लबका कनी ये यही के कहै छी ये बहिर बहिर छियै। मक नहीं बजी छोड़ दियो। है हम सब छी ते द्वारे नहीं घोगतन अथी उघारित होते। ये बौ के छियै केना ने मुंह उघारियै के होय पूछियो ने नीक सँ। ये my के कनी देखू ने दै। ये दीदी ये के छियै ये बाई केना करी केना गेलियै केहन केहन आदमी के नौत दे। ये फूल आय ये एतऽ औता ये ये केकरा केकरा नौत देने छी अहाँ ई कनिया के है आय बजबो नहीं करी हब। हाँ मुंह ने उघारी ये के छियै ककरो पुतहु उतहु छी के ककरा ये भोला काका के? नहीं नहीं भोला काका के पुतहु के तो बहुते दिन भ गेलो घोकतन त उ तो उदामे चलै है एक नंबर के हेतिल बिखनी के छी पहिले हमरा चिन्हा चिन्हा जे कैला लोग है। आय देखिए के मैं के हे कनिया हमर बेटी बदमाशी कर रही है दुइयो गो पुट्ठी दऽ दह जे खाना बनेला। काका ई मौगी त कहै छलै कि हमरा समाज नहीं चाही त समाज के भोज कैला खेतै। हाँ। आ निकाल के मांगे ये ये निकाल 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 सब करे समाज नहीं चाही त कैला आइली। समाज समाज नहीं चले निकाल निकाल ये हमर बेटी नहीं मानी कोनो बेटी यही दिन रात लगना गाड़ी हां बेटी के लागी है ना बाप भाई है ना कहै छल हमर बेटा साई है। निकाल निकाल त से निकाल जो जो ये के वएह बेटा साई देतो जो। निकाल भाग। हे कथी भेलै जा देखियो ना बाबू चलि एलै मुंह उठा लाज नहीं लगे से मुंह उठा के चलि एलियै। हैं हम मजबूर भ गेली गप समाज सबर का कोई नहीं हमर बेटी अपन दुने भोज खाइले या ला वकील अकेली आबि गेल सब गोरा के जे कहने छी से अपन बात हम वापिस लै छी। आब हम ककरो ने कुछो करबै हमरा दुइये पीस माछ दऽ दी। आइ दूटा बूटी ला एते कल्पै छी जबकि अहाँके समाज के कोनो जरूरत नहीं छलै। आय कनिया चाम के जीव है पिछड़ जाइ है केखनो। और अपना से बड़का के इज्जत के लिए पंच के इज्जत के लिए अहाँ अहाँ तो बूढ़ छी हम सब तो देखू त हम सब अहाँ के सामने बच्चे छियै हमरा सब पर कथी असर पड़तै कथी हम सब सीखबै अहाँ से। अहाँ ओहि दिना भर राति में की कहलियै? की कहू हमरा की भ गेलै हमरा बिख से तामस पीत पर कुछो बाजि आब नहीं अइलै हमर बच्चा के वो माछ के सेंट कनिया से चिचिया दादा पर चलि जेतै। या दिन से ये गलती माफ करब अहाँ के लागी नहीं अहाँ के बच्चा के लागी के लागी बच्चा भगवान के रूप होय है। हाँ। ओकरा नहीं चित दुखाबे के चाही। अहाँ के बच्चा के लागी हम दऽ दै छी लेकिन एकटा बात सुन लू हमरा सबके मन में अहाँ के लागी कोनो ओहन गलत व्यवहार कोनो गलत बात नहीं है। अहाँ बैसू खाओ आ बच्चो के लागी लऽ हाँ। बुझलियै लेकिन अहाँ सुधरि जाओ सीधा बात कहै छी। होते कनिया समाज के कामे है गलत रास्ता में चले तकरा सुधार के। लेकिन हम बूढ़ भऽ गेली, हमरा ई उम्मीद नहीं छल। लोक समाज में बच्चे के लागी जिंदा रहो, ई बच्चा के केना निमन होते, लेकिन हम अभगली नहीं जानलिए जे समाज के की फर्क पड़। आब बुझि गेलियै ना। सखने बुढ़बा जाइ छलै सबके नौता दियला, हमरा एतना कोई होइ छल, हमरा नहीं कोई छल। अहीं के व्यवहार से कथी करबै? आब नहीं कानू, नहीं कानू, चुप हो। बाबू एकर बस बैसा दै छी। चलू, बैसू बैठू, काकी, बैठू, बैठू। सब गोरा बैसू, बैसू।